भरि दिन भिनसा से भूखल छी, चूल्ही ना भूखलक हन। हमर माय खाना नहीं खेलक हन, हम नहीं खाना खेली हन आ खाना नहीं बनबै है, ऊपर से हमरा माय के ठोंठ दाब के मारै छै। हाँ? ई मौगी के एतेक खून हम कऽ देबै, नहीं तकरा घर से कहीं चल जाल निकल जाला। जकरा घर में पुतोह रहतै तकर सास अंगना घर बहारतै, हाँ, चूल्हा कौला करतै, बर्तन मजतै। बाप रे बा, डाँड़ में दर्द बुझाइयो, हमरा से किछु होइ छै। ये कनिया छी, ये बाहर निकलू ना। कथी कहै छी? आधा अंगना बाहर लिए, डाँड़ में टीस मारऽ लागल। बाहर लिए ना, हमरा से नहीं होइया। ए आ खाइ छी तखनी नहि कहै छी आधे पेट दिया खाइ ला? देखियौ, तखनी तऽ देखियौ। भर पेट खाइ छी अहाँ। बाप रे बा, केना बाहर ले आधा आधा हम बाहर दिए, की दू नहि कहै छै। ये सास छी ना, हमर पुतोह छी ना, हमरा से अहाँ गप करबै? हम ने कुछ जाने छी, जेना खाइ छी भर थरिया के वैसा काम करू मन से। जे होइ छी से हम कहिए दै छी। अखनी डाँड़ में दर्द उखड़ गेल। अहाँके डाँड़ में ऐसा ही दर्द होइ है जूता भुसके काम चोर सब कहीं के खाली हम कह के दिए हिनका। किया लोग आगू बाल के। बच्चा पर आशा लगेने रहै छी जे बेटा बियाह होत तऽ पुतोह आयत। नीक नीक खायब आ घर में सुतल रहब। अहाँके दै छी गरमे गरमे खाय ला। नहीं मांगे छी गरमे गरमे, ठंडे देब, लेकिन नीक जकाँ घर में चैन से रहू। चैने से हम रहै छी, अहाँ नहीं रह दै छी हमरा चैन से, से कहू ना पहिले। हम अहाँके की करै छी जे चैन से एक राति घर में बैठल छी तऽ हल्ला करे लगे छियै, कनिया कनिया करे लगे छियै। अहाँ से नहीं होय है एगो काम करल, हम कह के तू सब दिन। अहाँके अछैत में हम ई सब करू, कहू ना। ए अहाँ भी बूढ़ भऽ गेली जे अहाँ से कुछो नहीं होय है। सब दिन तऽ करबे कैली, अब अहाँ चलि एली तऽ अहाँ करू ना। हमरा से नहीं भेल से पहिले कह दै छी अहाँके, बाहरिया चुपचाप। हमरा से नहीं हुआ वाला। हाँ तऽ नहीं होत, हमरा से नहीं हो से पहिले कह दे। करियो चुपचाप काम। हमरा से नहीं। खड़ा हो अब बाहर, झाड़ू लो, हमरा से नहीं पकड़ू हुआ झाड़ू वाला। अब बाहर। डाँड़ में दर्द होइया। डाँड़ में अहाँके दर्द होइया, कनिया ऐसा ही। पर हमरा से लो ना नहीं। कमा तो से दिक्कत ससा दै छी। देखियौ तऽ ई पुतोह छै कि हमर साउस छै से नहीं बुझाइया हमरा। अहाँके तऽ ऐसा ही नहीं लगैत रहे, हमरा नीके नहीं लगै छै अहाँके। तोहे हमर सास छै, हम तोहर पुतोह छियौ। हाँ कनको काम कहै छियै तऽ बाप रे दाँत दुखाया, माय गे पीठी दुखाया, बहाना कते आबै छै बुढ़िया के करे। हम बहाना करै छियै? नहि। ए दाता दिन करतो है जनिया, हमरा डाँड़ जादा में नहि दर्द बोलू, नहीं से होइत समझा होबो, दै छी झूठ अहाँके। बजैत होबो, तऽ एकरा भऽ जाय। भऽ जैतै, अहाँके हो जायत, हमरा किया भऽ? आराम करे दिए हिनका, शौक से कते बजै छै। हम अंगना में रहबे नहीं करबे, जेते हमरा से तू काज करबे मौगिया ले। खाना बन जतौ तऽ आबो कखनो ए, बनत तऽ हम फेंक नहि बना के दिहे। देब खाय ला। एतऽ जो। चलो बाहर चुपचाप तब जाम किधरो। खाली भात हरिया के दू अहाँके गरम गरम बना के खाय ला। पकड़ू झाड़ू। देखियौ आ तऽ। बाहर। हम अंगना घर बाहर यै। नहीं, हम बाहर के दिए हिनका। तऽ अहाँ की करऽ आयल छियै? ए। हमरा से नहीं हुआ वाला है। हाँ तऽ नहीं होत रहा तऽ छोड़ दियौ, हम भी नहीं बाहरब। ले जा झाड़ू। मालिक सब छै जेहन लगे छै, हम नौकर छियै, हिनका कऽ के दिए खाली आगू के भर थरिया के बना के रखिए दिए खाइ ला, हम भी नहीं कऽ के देब। हट। बड़ा दिक्कत होइत रहै है। एगो काम कहलिए बुढ़िया के तऽ आधा अगना बाहर के भागि गेलै बुढ़िया कहीं के, हम कऽ के दिए आगू के, हम भी छोड़ि देबै, नौकर छियै हिनका। मैं कहाँ गेलियै? माय? हाँ? माय तऽ अभी दूध रोटी देली खाइ ला, खा के गेल कहाँ ने कहाँ, हम की जाने कहाँ गेल। अगना अगना घूमैत रहे खाली अहाँके माय। हट घड़ी बुढ़िया अगने अगने बौआइत रहे। कखनो आ की ओकरा बात छै जे माय एगो खोजे छियै आ बौ खड़ा छै तऽ ओकरा एको मरते नहि पुछलियै? अरे अहाँ तऽ हमर बहू छेबे छी, लेकिन माय बूढ़ पुरान भेलै तऽ माय के ज्यादे ए, खातिरदारी माइए के करे के चाही पूछैत ना। रहे खाली आ बौ कुछो नहि छै। अरे सब कुछ छियै यहाँ, अहें देवी दुर्गा छियै, अहें काली छियै, सब कुछ छियै यहाँ। खाली भर थरिया के दिया खाना बुढ़िया के बनि खाय गेल? ला, आ चल जा है कहाँ नहीं कहाँ। खाना बनेने छी? हाँ, खाना लाउ ना बनल खाना छै। खायब। दै छै अहाँके गरमे गरमे खाय ला, बनल छै खाय ला। जखनी आबै छै तखनी खाली टाँय कुछो टाँय नहि टाँय ला टाँय के करे देल लागै। अहाँके माय, कथी हम बना के धरू? हट घड़ी टाँय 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 घड़ी। तऽ नहि। भूख लै छै, आइ चूल्हियो नहि जोड़ेले? हाँ नहि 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 चूल्ही जोड़। बढ़िया है, सब गोटा उपासे केने रहू। हाँ, आ भगवान के नाम उपासे जपैत रहू भूखले पेटे। हाँ तऽ जपबै नहि, हम तऽ खा लेली। अहाँ तऽ अपना सब घर में सुधरि जेतै सबके। आरो की बहू है कि नहि? आइ अहाँ नहीं तऽ नहि करे, दिन रात काँय काँय करत रहै। अहाँ देखियौ अगने अगने, हमरो सास निहन नहि होतै ककरो सास आ घरवला निहन। एनी तऽ मैया के खोजैत रहै छियै जे बौ कुछो नहि, फिक्का भऽ गेल बौ। अरे माय है तऽ माय के नहि खोजबै तऽ केकरा खोजबै? जे माय हमरा तऽ 9 मैया महीना के कोख में लऽ के रहू रखलकै, ना। हाँ? या बौ के पूछैत रहै 24 छियै 25 एनी साल के। तक पढ़ेलकै लिखेलकै, जवान केलकै, पालि पोसि के बड़ा केलकै, तऽ माय के नाम खोजबै तऽ केकरा खोजबै? अहाँ तऽ आइ काल्हि बियाह कऽ के लेली तऽ आइ काल्हि आइ काल्हि भलियै, अहाँके मर्दाबा नहि छै। आर के बहू नहीं है। अच्छा ठीक है महारानी, हम समझ गेली। अहाँके हम सुबह शाम आरती देखाउ तऽ मन खुश रहत ना। कहाँ गेल नहीं गेल हम की जाने, देखियो गा ना किन्नी गेल। बुढ़ियो में रहे है, घर में नहीं रहल होया, अगने अगने छुछुआइत रहे है। ओकर तऽ आदत भऽ गेलै, जौं जौं बूढ़ भेल जाय उमर ढलल जाय तो बच्चा वाला ओकर बुद्धि भेल जाय। कुछो नहीं घर में, नहीं, बसियो कुछो तसियो नहीं, बचल नहीं, है कुछो नहीं है। तऽ रहू जे मैं घर छल में खा माय के खिया देली। जाइ छी हम होटले में नाश्ता उस्ता हाँ, कर जा ना होटल में खाई छी, एगो रुपया तऽ देल नहीं जाय है। कोरी छू ले जेना लगे घुन लगे कमाई में कोई फुत्ता कहीं के, खाली हम ही कऽ के दिया। हमरा अंगना घर में लागल छै, हमरा सनित्री के एको रत्ती होइ छै जे अंगना घर बहारि दै छियै। देखियौ तऽ केहन लागल छै पूरा। ई छौड़ी के तऽ नहि पढ़ै में मोन लगै छै, नहि काज करै में मोन लगै छै, किछु करै में नहि मोन लगै छै। आ भरि दिन कहतै माय गै फल्ला जगह से अबै छियौ, चिल्ला जगह से अबै छियौ, खाली एतबे में रहै छै ई छौड़ी। लोकके बेटीके देखै छियै काम धन्धा सब करैत रहै छै, सब चीज मायके हरदम सङ्ग लागल रहै छै। एकरा तऽ एको रत्ती दिमागे नहि काज करै छै जे हम केना कऽ की करू नहि करू, से हरदम रहै छै। की भेलौ? कहलियौ कि खा लेलियौ, बुझलिही? हँ। आ सुन न, केना आबै छियौ काकी अंगना से? भऽ गेलौ तोहर शुरू, काकी अंगना से अबै छी ना? ये तऽ की करिए गाती, जाइ छी कनि भौजी लगन कुछो लूर व्यवहार सिखबै, खोचदानी मोखदानी सब बनबै छै, सिलाइ फड़ाइ भौजीके बहुते लूर आबै छै। तऽ कनि कालके बैठली न तऽ सीख लेली। ओ अपन करैत रहल करैत रहल तऽ हम देखैत रहली, सबटा सीख जाइ छी ओकरा आ देख कोचिंग देख के जेतै हम कि कोचिंग तू ही जेबही से पहिले कह ना। आब दे नहि दौड़ कऽ तऽ दौड़ले फेर चलि जेबै कोचिंग। अच्छा। टाइम अखन नहि भेलै, हम देख कऽ एलियनि देवाल घड़ीमे। एना नहि होइ छै देवाल घड़ीमे, तू हरदम जे अनका अंगना जेबही से नहि जेनाइ हेतौ। तू कोचिंग जो, किताब पकड़ आ जो कोचिंग। देखी लोग की कहै छै जे मैं और पितियाइन, तऽ हाँ। पितियाइन आन कोइ भऽ गेलै? आन आइए तऽ कोइ भेलै ओहो। सुन, आन कोइ नहि भेलो, लेकिन तैयो समय साल खराब बीतै छै। देखै छी जुग जमाना केहन होइ छै, से एन्हरका छोरी ओम्हर भए जाइ छै, ओम्हरका छोरी छोड़ा लऽ कऽ ओन्हर भागि जाइ छै। तो तोरा भागे वाली छोरी नजर आबै छै? तोरा सबके ना इहे एगो रामायण पोथी लऽ कऽ पड़ जाइ छै। बक, हम आबै छी। भागै वाला नहि छै। किए दोस्त, कथी करै छियै तऽ बैस के यौ? की करै छियै, देखै नहि छियै बैठल छियै, आओर कथी करै छियै? मन उदास देखै छी तोर, की बात छै यौ? की कहै छै, दुनियादारी के टेंशन हमरे माथा पर जेना बुझाइ छै। कहलियै चलू ने, सब दिन तऽ जाइ छलै, चल ना ओतऽ ओ गाछीमे अखनी छौड़ी सबके आइके टाइम भए गेलै, पत्ता पूरा भेला, चल ना देख के आबै छी, कनि टाइम पास कर लेबै। यार हम छौड़ी सबके कथी लए जइयै देखै लए, हम तऽ शादीशुदा छी, हमरा पास पत्नी है, हम कैला जेबै? तू कुमार बार छै, जो ने तू देख ने। अरे से तऽ हम तऽ जाबे करबै, जेबै तब ने ओतऽ छौड़ी सबके देखबै, सेटिंग हेतै ओतऽ। तोरा भी नीक लगी हो। हाँ। हम अभी भूखले छी, खाली पेटे। कहावत में नहीं कि पेट में खर नहीं सिंह में तेल। हाँ। अभी हमरा कुछो नहीं सुझा रहल, हम की करू नहीं करू, मन हमर केना दुन करे भूख से। काय खाय ला नहि देलक की भौजी? अरे खाना बनेबे नहीं केलकी हन। काहे ला? हट घड़ी दिन रात झगड़ा करते रहो हमरा से, हमरा माय से, पता नहीं कैला नहीं कैला। ए तब तऽ भौजी के तऽ बहुत तारीफ सुनै छलै बियाह पहिले, एना छै एना छै, ई करै छै ओ करै छै। नया नया में तऽ ठीक छलै, नया नया में सब कनिया के 2 महीना तक ठीक रहै है, देखबै है खूब संस्कारी अपन बहू जेना हम संस्कार छी। हाँ। आ तकर बाद जे 2-3 महीना सबके रंग ढंग देख ले ने तू अपन रंग देखा दै है। ओ बात बहुत अफसोस के बात छै दोस्त। जो दोस्त अपने जो छोड़ के तू लाइन मारी, हम कथी ला जेबै? तू आब बाद में आब, हम जाइ छी आगे बढ़ के। हाँ हम नहि अगर जेबै। सेटिंग टेटिंग होइ छै तऽ हम तोरा फोन करबो, अबही ने। ठीक है, जाइ छी हम तब गाछी में। हाँ ठीक है जो। ठीक छै, जाइ छी। बुढ़िया के कहलिए बाहर ला तऽ नहीं बाहर ला, आखिर के भागि गेल, खाली हमही कऽ के। भौजी। हाँ दाइ। गोर लागै छी। खुश रहू। बढ़िआँ छियै ने? हाँ बढ़िआँ छियै, अहाँ नीक छी ने? हाँ हमहूँ नीक छी। बैठू ने। केना ये। केना एलियै? केना केना एलियै? अहाँ सब मिले लए तऽ देखै छियै हरदम बहाना बना कऽ हमरा आबऽ पड़ै छै। हमर माय ने हरदम जब देखू तब चिचियाइते रहत, चिचियाइते रहत। हमहूँ छोड़ि देलियै, हमर माय बाहरे चले। हम हम भागि बुढ़िया के कहलियै बाहर देथिन तऽ देखै छियै आधा बाहर के आधा भागि गेलखिन, खाली हाँ। भरथरिया के खाइ छै हमर सास, एगो कामो नहि करै छै दाइ, की कहू। ये भौजी सुनू ने, देखियौ अहाँ हमर भौजाइ भेलियै आ अहाँ जे बियाह कऽ के एलियै हन एहिठिना तऽ अहाँ ने सुख देबै हमरा चाचीके आँय? कते हम करियै केले, देखै छियै हमर देहमे अपने दुख रहै छै, नहीं से कते लाइट गेली। नहीं से तऽ चाची के बुझबाक चाही जे पुतहु दुबर पातर यऽ तऽ हमे काज काम करै छी। हमर चाची कम करनी छै, जर में जे रहै तऽ हमर माइये खटै, हमर चाची अंगने अंगने खाली चुगली लारने फिरो। ओहे करे छै हमरो साथे, आ बेटा आबै छै तऽ सब की कहाँ पढ़बे छै, हमरा से झगड़ा करैत रहै छै राति के। हमर भैया हमरा मिलतै तऽ हम सिखेबै जे भौजी के पार्टी में तू रहिह आ भौजी के बात करिहन तऽ बहू भागि जेतै तऽ बहू नहि हेतै। कहियो नहि हमर बात मानै छै दाइ, की कहू अहाँके। भौजी बनबिट्टा नहि खाइ छी? बनबिट्टा हॉर्लिक्स एक दिन आनि देलखिन हमर घरवाला, से बुढ़िया चोरा के खा लेलकै अपने। मैं गे के हनी दो छी हमर काकी छै दुर्जो। आ गाड़ी दो तऽ हमरे गाड़ी दऽ के धऽ देतै। भौजी पक्का कहै छी, अगर एहन सास हमरा हाथ लागि गेलै ने तऽ ठोठी में हाथ देबै बुढ़िया के आ घिसटने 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 पपीता के चला जकाँ चीर देबै। की बुझि पड़ै छै? हॉर्लिक्स पुतहु पीतै, बनबिटा पुतहु खैतै, दू बार पाता रहतै कि साउस खैतै? कोन घरके रूल भेलै? हम सब तऽ जाहि घर जेबै ने ओहि घरमे देखबै, घरके पूब मुँहे जे हमर ससुर बन्हने हेतै, हम पश्चिम मुँहे के बनवा देबै। तऽ अहाँ नियन हम थोड़ी छी दाइ, आँय हम बोलबै तऽ बस हमरे मारि के धऽ देत। अहाँके सास चाची देखै छै कते मोटायल सोतायल छै। से तऽ हम ठीके जितबै कहै हम ओकरा छै। से। सब दिन के धोछी नट्टीन छै सब दिन के। सुनू ने भौजी, कहू ने। खायब पियब अपन ख्याल रखब, बुझलहुँ? ये अपन शरीर रहतै तऽ से आ साउस सब होइ छै। पहिले अपने शरीर नहि तऽ दुनिया कथी। ए बोलत बोलत माथा पच्ची भऽ जाइ छै दाइ, की कहू अहाँ की हम। नहि बेसी नहि बजब, करतै तैयो नहि करतै तैयो अपन जानैत रहतै, खा लेब आ सुतल रहम, बुझलियै? अंगना घरमे एतै लोक, जे कोइ एतै किछु कहतै बुढ़िएके अथी करि देब। सुनू ने, जाइ छी, हमर माय कहलकै कि जल्दी अइहे आ हमरा कोचिंगके भौजी टाइम भऽ गेल। ठीक छै दाइ, जाउ आबै। फेर आयब। ठीक छै। आ हमरा मखदानी सिखा देब, कियाकि हम सएह घर जेबै बियाह करि कऽ ने तऽ गेटमे लगेबै। ठीक छै दाइ। ठीक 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 छै, जाइ छी। नहि छी घरमे? हम छी हँ। खुश रहू, खुश रहू। बहुत दिन पर एलै हँ। खियाउ, आओर सब कहू। ठीके छै। ई ठीक छथि? हँ, ठीके छी। केना केना कऽ एलखिन, कते दिन समाद भेजै छलियनि तऽ अखन हमर शनिचरी गेलनि हँ तऽ ई एलथि हँ, बुझलखिन? की ठीक रहबै कनिया? की भेलनि से? लोग बेटा बेटी बियाह होइ छै जे हँ घरमे लोग व्यक्ति आयत तऽ नीक जकाँ कऽ के देत खाय ला पियै ला, सुख शान्ति भेटत। हमरा घरमे तऽ दिन रात कुकहरो होइत रहै छै, दिन रात। तऽ कथी लए काकी दिन रात कुकरा होइत रहै छनि? छौड़ाके बियाह नहि भेल छलै तऽ अपने हाथ पकबै छलियै। हँ। अपने हाथ झरबै छलियै, करै छलियै, खाइ छलियै। एक साँझ करै छलियै, चार साँझ खाइ छलियै, जेना तेना। तऽ आब एते कहिया नहि खेनाइ अरमान बनबै? से इतना अरमान से एते अरमान से बियाह केलियै छौड़ा के, के नहि जनै छै दुख से पोसलियै। हँ, सब जनै छनि जे कते कठिन से पोछल पोसि पालि कऽ काका नहि रहथिन तऽ सबटा अथी केलखिन। मौगी हमरा झाड़ू धरा दै छै, हमरा कहै छै अंगना घर बहारऽ ला, हमरा कहै छै बर्तन माजऽ ला, हमरा बाल्टिए बाल्टी कपड़ा धोइ ला। आ 3 दिन से डाँड़मे दर्द होइए, की करू? आ जबरदस्ती हमरा झाड़ू धराबै छलैए बारन जे अंगना घर बाहर कनि दूर बाहर लियै। हँ। तकरा बाद डाँड़मे दर्द जे उखड़ल बैस गेलियै से हमरा यार देखबै छलै। देखियौ तऽ ई चाही? आँय, नवकनिया छियै अभी, सब कुछ हिनका पानी भरि कऽ नहाय लए देतनि, हिनकर साड़ी खींच देतनि, खाना देतनि, माथा मुँह कऽ हमर देतनि। शौक आँय? हमर नहि पूरा भेलै कहियो, नहि होतै एहि जीवन जनममे। बेटाके मुँह ताक के कनिया रहि रहल छी ने तऽ मन होइए कि जहर माहुर खा के मरि जैती ने तऽ चलि जैती नहिरा। भाय हमर कहै छी रह एतै 6 महीना तो। नहि हमरा काकी, नहि दिक्कत। एना नहि करू तऽ, बुझलखिन? सब दिन तऽ भगवान हिनका दुखे देलकनि, अभियो पुतोहु एलनि तऽ भगवान सुख दैतनि, लेकिन नहि भेलनि सुख। हमरा नहि बुझलखिन? सुख हुअ वाला छै। देखथुन तऽ एहिठिन नवकी काकीके जे पुतोहु छै, कते सुन्दरसँ खाना पीना बनबै छै, सासके एकटा खर नहि तोड़ऽ दै हइ, बुझलखिन? आ सबटा अपने ककरो करै हइ। पुतोहु नहि होतै। सीधा कहै छै कि हम ककरो बापके नौकर छियै, हम ककरो बना बना देबै खाय ला? पुतोह बना के देतै सासके तऽ नौकरे भऽ जेतै। कहियौ तऽ एहनो कतहु हमसब भेलै अपना हन? सासके नहि देलियै कहियो बिना पैर जतने सूती सासके। नहि, कहियो नहि। खानो नहि खेने छी कनिया, की कहू, मन फक फक करैया। तऽ हम दिअ ने आनि कऽ? ना, मुँहो नहि एगो धोने रोटी छी। खा लथु ने, रोटी सब्जी। ना। हम खाना बनेने छी काकी, दतमैनो दै छियनि, मुँह धो लथु ने। ना मुँह धोबै, नहाबै, गोसाई निपबै, तकरा देखियौ। बाद किछो खबै जाइ छी, नहि तऽ पता लागि जेतै तऽ फेर फेर अरे तऽ जेना हम से जेबै करब। कहै लए। देखियौ तऽ बुढ़ियाके कते दुख तकलीफ दै छै, लेकिन इहो बुढ़िया जे छै से तेहने तिल बिखनी छै। चूहा दौड़ रहल। जाइ छी तेल केकरा नहि एतऽ छै, जाउ तेल खाय ला लऽ नहि जाउ से यौ। नहि जाउ। हँ, की भेल चाची? यौ, की होतै? मायके नहि कनि देखै छियै से पहिले कहू तऽ। की भेलै मायके जी? अरे की भेलै? अहाँ मायके कनिया खाय पियै लए नहि दैया। बुढ़िया एते कानै छलखिन आ कहलखिन जे 2 दिनसँ कनिया खेबो नहि केलहुँ, अखन तक नहि खेलहुँ, कते टाइम होइ छै से पहिले कहू तऽ। पेट दुनियामे अरे सबके छै मैं ने। अभी तक नहीं खेलके ना, हम अपने आइ भरि दिन नहीं खेली हन, भूख से जेना पेट में चूहा दौड़ रहल है। तऽ अहाँके चूहा दौड़ैया तऽ माइयोके चूहा दौड़तै से अहाँ जवान जोहान छी आ माय बूढ़ सूढ़ भेल से कतेक दुख तकलीफ काटि कऽ बुढ़िया अहाँके पोसलक पाललक से पहिने माइयो कहू। खाना नहि खेलकै नहि खेलक अहाँके कनिया मारबो केलकै हन दुनियाके कनै छलखिन खीजै छलखिन आ दुखनामा हमरा एते कहलखिन हँ बुझलियै ई चाही आँय समाजमे रहत तऽ लोक कहबे करत से कहू अहाँ नहि कनियाके समझाबै बुझाबै छियै आँय कोन बड़का घरके बेटी अछि यौ हमसब नहि बड़का घरके बेटी छलियै जे सासके पैर जाते छलियै आँय अच्छा ठीक है चाची अहाँ चिंता नहि करू अहाँ हमरा कहि देलियै ने हँ ओकर इलाज भऽ जेतै अहाँ शान्त रहू केम्हर गेली की भेल एगो दतमन दिन ई बेर भेलै मुँह धो कहाँ गेल छियै से पहिले बाजू ने कतऽ जाबै नहि टोल गेल पर छलियै छोड़ खिस्सा के कहानी कतऽ भऽ जाबै? गेल बुराइ कऽ देलियै सबके जाके देखियौ केम्हरो निकलै छी तऽ एकरा होइ छै हमरे फदका बतियाई हमरे नहि शिकायत केकर करैया फटका गेलियै कहे लत्ता के छै घर में आरो किछो नहि ओतऽ बतियाए लगलै या ओ अंगूरी नहि छै से हमरा से गप करऽ लगलै या ओकरे लए किछो किछो दिन दुनिया बतियाए अहाँके बाप रे शिकायत हम बाप की करब? घर के जाहे कहे ला जेना लोग पूर्ति कऽ देथिन हिनका तेनतिये करै छै किया एना बजै छी हम ककरो ही नहि करै छी शिकायत नहि बतियाइ तऽ छी खिनका गेलियै कहे ला दियौ के ने, छै भूख के छै लागल है। दादी माय ओकरे से जा ने दतो मांग ले किया ने मांग लेली एते अभी खा के गेली दतमन तऽ पेट नहि भरल देखिन आ केकरा कते कहे झूठ लागली कि बजै दतमन नहि छी। कर लिए अखन तक ले मुँह नहि धोइलियै कहै छी कि गे मैया गे मैया अभी तुरंत खाय ला देलियै केना बुढ़िया कहै छै लाजो नहि लगै छै बेशर्मी के आ पुतोह छी कि की छी कसाइ छी पुतोह छै तऽ पुतोह नियर कहाँ रखै छी हमरा कहाँ करै रखै छी छी हे भगवान उपरे छै मुतायल हम छी दुबरायल से नहि देखै देखियौ छियै अहाँ तऽ हे भगवान मन दिया आगू के हिनका बुढ़िया के ये दिन लूर नहीं देखऽ छै पड़ै खा रहा के लिया ना जान उठ ना उठ ना जान लिया ना खाली हम ही कह के दिए खाली कुछ हम ही कह के दिए खाली चुपचाप रहो किया काने छी जनमे छी जनमे छी के हम काने छियै हैं गे माय गे। गला फर फर के सुनबे छै कि हमर पुता मारे छै जनते लगे छै अहाँके मारे छै चुप ना चुप चुप के मारे छै जे अहाँ करै छियै केना कथी ला बजै छियै अहाँ गे माय गे। के माय के माय करे छै रे बाबा रे। बाहर ला करी से ने बाहर ला बुढ़िया कहीं के खाली दिया भर थरिया के खाइ ला अरे बाप रे बाप। देवर दर्द करे है दुख होय है हिनका खाली दुखे होय छै। चुप थिन कि नहि कि जानबे छियै लोक सबके चुप थिन जाने के चुप चुप थिन। खाली खाली करे चिन्हबे नहि करे हम चिन्हबे नहि करे छै अरे बाप रे किया मारै छोकरा के हाय कहाँ मारे छियै काने छै तऽ चुप कराबै छियै उठू मारे काने है तऽ चुप कर की कर छी उठता की बोलो कथी ले काने छी रे बाबा रे सब दिन के तो लीला चलिए कहलिए दतमन दिया ई बेर बेली मुंह धोबै इनका आबि किछो लाते रे खाना लगलो ठोट जतले चलबै तोरा नहीं कुछ कहै छियो नहीं कुछ कहै छियो तू राबसल जाइ छी गे राबसल जाइ छी ही तखन नहीं खाना नहीं बनेला रे नहीं मारी भिनसर से खाना नहीं बना भिनसर से खाना रे नहीं बना छोड़ दही ना खाना नहीं भिनसर से बनेला हाँ? भिनसर से तू खाना नहीं बना छोड़ दही ना। भूखे हम छटपटाइ छी आ तब तू हमरा नेक मारबी गे छोड़ तोरा दही हम ना। कर मार देब कंचा तोरा मार देब हमरे किया छोड़ब मार देब हम कंचा के दुनिया से हम उठा देब तोरा गोर लागै छी गै हल्ला होइ छै काकी अंगना में चल ना बकरी दीदी अंगना में राख ना छोड़ राख खोछी राख नहीं देखी तक कते हल्ला होइ छै कोई बहुत छले खून हम पी देब तोरा खून हां छोड़ू छोड़ू सब दिन के का नाटक है कल सब दिन के भरि दिन भिनसा से भूखल छी चूल्ही ना भूखलक हन हमर माय खाना नहीं खेलक हन हम नहीं खाना खेली हन आ खाना नहीं बनबै है ऊपर से हमरा माय के ठोंठ दाब के मारै छै हाँ? ई सब तऽ ई मौगी के एतेक खून हम कऽ देबै नहीं तकरा घर से कहीं चल जाल निकल जाला खून पिजबा भूल जाबे कि हमर बहू है ना से कहू ना हम बिना बहुए करब हबै छै कहै छी शांति करू, शांति करू, गुस्सा शांति करू। भैया हे काने खींचैत एना रहै लोक नहि करै छै जो नहि आबै छै अपना से नहि कथी हम करी कथी करिए आन दिन हमरा सब दिन दिन रात हमरा से लड़ै छल तऽ हम नहि कुछो कहै छलै कहै छलै ओनाहिते है पति पत्नी में होइत रहै हमरा माय से लड़ै छल तऽ हम नहि कुछो कहै छलै आइ हम आँखि से देखल कि ठोंठ दाबि के बुढ़िया के मारै छलै बताइ तऽ हाँ? गलत बात छै ने, ई सब गलत बात। सास ने सास गंगा समान होइ छै जेहने माय होइ छै तेहने सास होइ छै अरे एकरा समझावे से समझावे से एकरा काम नहीं चले वाला छोड़ू ना छोड़ू ना समझावे से काम नहीं चले वाला है गुस्सा शांति करू ई समझे वाला आदमी है ये नहीं समझ सिखा देते तो करबे नहीं करती गुस्सा शांत आइ करू, गुस्सा अंगना शांत से करू। हिनका बाहर लऽ जाउ एते पिक्चर होता है में दम नहीं छै चाची गाय ताय निकल जाला। एना रहते तो फिर मार बाप के फोन करते चल कहीं तू हमरा संगे चल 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 कन्या तू अहाँ जे एना करै छियै हुनका जे मारै छियै से जाहि दिन मंगल छोटे रहथिन ताहि दिन हुनकर घरवाला मरि गेलै हँ बड़का भैया हमर मरि गेलखिन आ तब केना केना कऽ बेचारी पोसि पालि कऽ सब कुछ कऽ कऽ आ तहन एते उलाउ चुलाउ अहाँ करै छियै से नीक लगैया अपना से हाय, कहू हम कथी नहीं करै छियै पुछियौ ने पहिले माय से आँय खाना पीना टाइम टेबुल सब दै छियै सुतल के मार किल बेच अब तक कलेजा चुरा के ला के देखियौ तैयो अहाँ कहै छियै कलेजा जुड़ा गेल से अहाँ माफी मांगियौ हुनका से जे अहाँ सुनू गलती भौजी केलियै हन बुझलियै? देखियौ देखियौ अहाँ अहाँके बियाह भेल यऽ अहाँ ससुरारि बसै छी लेकिन हम कुमारे बार छियै हमरा तऽ कमे बुझा आबै छै लेकिन सुनू जब घरवला एते मारैए आओर ने कोइ नहि यऽ एगो सास एगो घरवला यऽ आब की करबै जे दिन सास यऽ से दिन माफी मांगि लू भौजी ये हम माफी मांगिए बुढ़िया के की दू नहीं कहै छी अहाँ सब हमरे समझावे ला आबै छी ई बुढ़िया के किया नहीं समझाइलिए किया नहीं कहै छियै हम ई कह के दिया आगू में सब कुछ एना किया बजै छियै से पहिले कहू ने चुगली लारे में बड़ा रहै छी जाओ ना कहबै ना देत गरम गरम बना के तोला मोहल्ला के आदमी सब देखियौ तऽ एते मारि मारलकै तैयो ने थेथर बना के जाउ ने घर जाउ ने किया नहीं बना के दै छियै दियौ ना बना के हंसू। देखियौ हमरो मुँह लागल बजै छै की करथिन दीदी से कहत ओ ओहने छै बुझलखिन एते मारल टेंशन नहि तैयो लौ नहि सुधरलै तऽ देखियौ मारि देथिन अपना थाना पुलिस ओकर बाप में उतारि देतन तऽ एहन की करथिन थेथर कतऽ करिया जेतै से रहतै। कहत आँय काकी नहि कानू अहाँ सुनू ने गे मे की काकी के लऽ चल अपने अंगना हाँ ठीक है चलो तो हमरा अंगना हम सब प्राणी खाइ छी से हमरा होइया हिनका एते देबै हमरा हमरा 200 भेट जायत रुपैआ दियौ हम नैहरा चलि जायब चलू चलो हमरे हम नहि अंगना में रहबै नहिरा किया जेती हिनका हम राखबन चलो